भऽ गेलै, चाय बनि गेलै माँ लए। आ हैया कनि दूध दऽ तऽ कहबे नहि माँ, हैया चाय छनि माँ, दूध दऽ नहि कहलखिन हन। हँ, पाबनिमे दूध पौरल जेतनि ने, मोन नहि छनि अगिला बेर दूध नहि भेटल छलनि, डिब्बावलासँ लेने छलखिन से। हँ हँ, दही पौरल जेतै, अपना तऽ पातरि पड़ै छनि आओर ब्राह्मण सब खाइ छथिन ने, तऽ दूध दऽ कहि देथुन ने कनि। बाबूजी दलान परमे छथिन, हेलो तऽ चायो दऽ दिहथिन आ कहिहथिन जे कनि दूधके इंतजाम कऽ लेथिन। हँ हँ, एखने 4 दिन पहिने कऽ लेथिन तखने हेतनि, नहि तऽ फेर नहि भेटतनि दूध। हँ कनिया, चाय लाउ लाउ। बाप रे, चाय जे हमर पुतोहु अमृत बनबै छै से की कहू। हँ, दूध दऽ तऽ कहैके छै। देखियौ, लाउ ने हुनका बुढ़ाके चाय दऽ अबै छनि दरवाजा परमे। आँय यौ यौ, दूध दऽ बिसरि गेल छलियै यौ, पाबनिमे दही ने पौरल जेतै। सुनै छियै? आँय यौ, सुनै नहि छियै? हँ, कहू ने। मने तखनसँ हम चिकरि रहल छियै, अहाँके आवाज नहि जा रहल हन। पाबनिमे दूध दऽ जे छै से कनि पौरैके छै तऽ कनि पहिनहिएसँ कहि दियौन उत्तिमके। गायके देखियौ ने, दूध बहुते होइ छनि हुनका, हुनके कहियौन, शुद्ध भऽ गेलनि हुनकर गाय। उठौना वाला से नहि होइया? उठौना वाला से कऽ लिअ ने। यौ, ओज केने भोज होइ छै? ओ दूसरिके जे दूध दै छथिन, भरि दिन अहाँके चाय चूइ होइए आ ओहीमे केना कऽ हम चूड़ा दही लोक खाइ छै तिला संक्रान्तिके दिन, केना कऽ दहियो पौर लियै? आँय, दूसरिके दूध होइए ओहिमे। उठौना वाला के एखन बहुत नखरा छै दूध के। डिब्बा वाला आबै छै, ओकरा से लऽ लेब। यौ, अगिला साल मोन नहि यऽ डिब्बावलासँ लेने रहियै? 1 सेर दूधमे 4 सेर पानि दऽ कऽ ओ दै छै, बुझलियै? आ ओकर दूधक दही नहि जनबै छै, तते ने पानि ढारि कऽ दै छै जे ओतऽ हारने मियाँ झुटकी बिछए। अगिला साल नहि भेटल दूध तऽ आब की करितहुँ? डिब्बावलासँ लऽ कऽ पौर लेने छलहुँ। अहाँ कनि 4 दिन पहिनहिए कहि दियौन तऽ, कहि दियौन तऽ, कनि उतिमके कहि दियौन तऽ 4 सेर हमरा दूध देता। चूड़ा दही सब भोरसँ ओहि दिन लोक नाश्ता करैए, खिचड़ियोमे कनि दही खाइए। केना कऽ पाबनि हैत बिना दूधके? हँ हँ हँ, आइए चलि जाउ, चाय पी लिअ हैया आ चाय पी कऽ कनि जाउ, कनि कहि अबियौन गऽ। जहिया देथिन, काल्हि देथिन, परसू देथिन, जहिया देथिन दऽ तऽ कनिआँ मोन पारि देलक हन। हम तऽ बिसरि जाइ छियै, आब उमर भेलै, की करबै। कनिआँ कहलकै जे माँ, अगिला साल नहि भेल छलनि दूध तऽ डिब्बावलासँ लेने छलखिन, मोन छलै ओकरा, दही नहि बढ़िआँ भेल छलनि हन। हँ, चूड़ा दहीमे तऽ कनि ढेपगर दही सुन्नर रहै छै, खूबके जरा कऽ जे छै से पौर लेतै। 4 सेर कहबनि कनि दै लए आ 2 दिन दऽ दितथिन 4-4 सेर, तहन तऽ एकदम दही दही भऽ जैतै। आ पाबनि तिहारमे ओज केने भोज।